समस्त मिथिलावासीके हमर अपना पेज पर मिथिलामे अहाँ सबके स्वागत है। तऽ हम उठि चुकल छी और हम आयल छी छत पर और बहुत ज़्यादा ठंडा छै। फेर आइ एतऽ ठंडा ठंडा हवा चलि रहल छै, मतलब मतलब फील कऽ सकै छी, बहुत ठंडा हवा चलि रहल छै। तऽ चलू चलै छी, फ्रेश होइ छी, फेर नाश्ता करबै। हम जा रहल छी अपन मामा गाँव, कियाकि मामा फोन केने रहथि कि मछली बनल छै तऽ आउ खाइ लए। तऽ चलू आबै छी पहिले मछली खा कऽ, तकर बाद जे जेना हेतै ब्लॉगमे सबटा देखबैत रहब अहाँ सबके। हम जा रहल छी मामा गाँव, कहने रहौं मछली बनल छै, तऽ एगो व्यू देखबै छी, कतेक सुन्दर व्यू छै से देखियौ। सरसोंके मतलब फूल छै, खेत छै, कतेक मस्त व्यू आबि रहल छै से देखियौ अहाँ सब। कतेक मस्त व्यू छलै से देखलियै अहाँ सब, बहुत मजा आबि गेल। चलू तऽ चलै छी आब। अब तेहने छै और आगा जे है बस्ती सेहो तेहने छै और पूरा खा लेलहुँ, गेल छी। चलू चलै छी और व्यू देखबै। खाना खा कऽ मम्मी एखन कहलखिन आउ खाना खाइ लए, तऽ आइ बनल छै सत्तू पूरी आ फेवरेट मम्मीके हाथके। तऽ चलू आबै छी सत्तू पूरी खा कऽ। ई भऽ गेल सजवान चटनी, सत्तू पूरी और इहोमे छै से बनि रहल छै और एतऽ छै। तऽ हमरा सबसँ नीक कॉम्बिनेशन लागैए सत्तू पूरीके संगे सजवान चटनी, तऽ हम वएह लेलहुँ हँ। तऽ चलू खाइ छी। तऽ खाना ताना खा कऽ भऽ गेल छी फ्री, तऽ आब चलै छी सुतै लए। टाइम भऽ रहल छै 12 किछु बाजि रहल छै। तऽ चलू आब चलै छी सुतै लए, फेर सुबह उठैके छै।